जय मिथिला। हम स्नेहा झा और अहाँ सब देख रहल छी मिथिला मिरर। एखन जे दृश्य अहाँ सबके देखा रहल हैत ओ बुझाइत हैत जे स्विमिंग पुल में जेना लोक आनंद लऽ कऽ नहाइत अछि तेहन तरहक दृश्य अपने लोकनिके देखऽमे भेट रहल अछि। मुदा हम बता दी कि कोनो स्विमिंग पुल नहि बल्कि हार्ट ऑफ मिथिला हमर अहाँक दरभंगा छी। दरभंगा के वार्ड नंबर 2 सुंदरपुर के ई दृश्य छी और अहाँ सब देख रहल छियै जे कोन तरहक पानि, हम कहबनि कनि कैमरा के पैन कऽ कऽ देखाबैत जे कोन तरहक पानिके लेवल एतऽ छै। आ ई फोर्स एतऽ जतऽ हम ठाढ़ भऽ कऽ रिपोर्टिंग कऽ रहल छी ततौ बहुत बेसी फोर्स छै पानिके। और नदी जे छथि बागमती बागमती नदी और अधवारा समूह के नदी के जलस्तर बढ़ऽ के कारण शहर के तरफ धीरे धीरे पानि सेहो घुसि रहल अछि। और दरभंगा के वार्ड नंबर 1 2 3 8 9 एहिके अलावा किला घाट, कबरा घाट, गेहूमी, शिवधारा, महाराजीपुर, शुभंकरपुर आदि क्षेत्रमे सेहो धीरे धीरे पानि घुसि रहल अछि। और अपने सब ई देख कऽ अंदाजा लगा सकै छियै कि अगर शहरके ई हाल छै, अगर दरभंगा शहरमे एहि तरहक पानि छै तऽ एतुका आसपासके गाँव सबमे कोन तरहक पानि घुसि रहल छै। जे काल्हिसँ परसूसँ लगातार हमसब रिपोर्टिंग पर छी, चाहे ओ केवटी प्रखंड हुए या बहादुरपुर प्रखंड, तऽ जाहि गाँव सबमे हमसब गेल छलहुँ ओहिमे अगर डाँड़ भरि भरि पानि हेल कऽ लोक सबके आबऽ पड़ै छनि तऽ एहिमे कोन दूमति छै ई कहऽमे। अगर दरभंगा शहरके एहि तरहक दृश्य हमरा सबके देखऽ लए भेट सकैत अछि एहि पानिक समयमे, एहि बाढ़िक समयमे, तऽ सोचियौ कि गाँव आओर देहातके की दशा हेतै। जहन गाँव आओर ई एना ओना ई दृश्य देख कऽ पहिल बेरमे इएह कहल जा सकैत अछि जे केकरो अन्दाजा लगतै जे ई कोनो देहात या गाँवके छै, पर ई दृश्य हमर सबक दरभंगाके छी। आ हम कोशिश करब जे एतऽ जे गोटे छथि हुनका सबसँ पुछियनि जे इम्हर पानि कहियासँ घुसलैए या कोन तरहक दिक्कत जे छै एहि वार्डके लोकके झेलऽ पड़ि रहल छनि। की नाम अछि चाची अहाँके? निर्मला देवी। ई वार्ड नंबर 2 मे अहाँके घर दुए में, छी? हाँ। तऽ कहिया घुसलै एहिमे पानि? एक हफ्ता से। एक हफ्ता से। पूरे चारों बगली पानि है, बीच में घर है। तऽ केना अहाँ सब बाहर जाय आबै छियै? की ओ की सब पानि दिक्कत होइ छै? में है, सब कुछ के दुख होय हमरा सबके, तऽ सब कुछ के। इम्हर निरीक्षण में एलखिन आ कोनो सरकारी प्रतिनिधि या नहि, देखल कुछ जे नहि, कोन तऽ ई पानि कुछ सबके नहि, दिक्कत कुछ भऽ नहि। रहल अइ? नहि। आबै छथिन वार्ड नंबर। आबै छथिन। हाँ। तऽ की की आबै तरहक छथिन। सुविधा देल गेल अहाँ सब देखै छथिन, कहलखिन सरकार तरफ से भेटत। आब की मिलत नहि मिलत से आब हमसब किया नहि गेली, भेटत तब ने हमरा सबके। तऽ अहाँ सबके घरोमे पानि तानि घुसल? हाँ, घरोमे खाली अंगना कनि सुखल है, नहि तऽ सब गली गली घरमे घुसल है। सबके पानि पूरे घुसल छै। हाँ, पूरे घुसल है। हमसब अबै छी घुमिके आ वएह अखन जायब पानिमे हेलके। तऽ कोनो दिनचर्याके जे कोनो काज रहै छै जेना राशन पानी अननाइ तऽ फेर ई हेल हेल कऽ हाँ, आबै हेल हेले के भरि दिन। आ मालो जाल छै? मालो है, हाँ। ओ सब कतऽ छै? मने पानिएमे कि हाँ, पानिएमे ओ अपन दूरे दरवाजा पर अपन रखने छी, दोसर के घर पर जाके छी हमसब अथी भेल, बुझलखिन? ऊँच में जकर घर हेतै हाँ, ततऽ जकर जाके। ऊँच में है तहाँ गेल छी। और किछु लोग छथि, हम कोशिश करै छी कि हुनको सबसँ बात करी जे कोन तरहक दिक्कत हिनका सबके एहि शहरी इलाकामे जहन एहि तरहक पानि घुसै छै तऽ की दिक्कत उठाबऽ पड़ि रहल छनि। की नाम है भैया अहाँके? राजवंशी पासवान। कहिया ई पानि कहिया घुसल अहाँ सब? ई पानि घुसि गेलै 5-7 दिन भऽ गेलै, एक हफ्ता। 7 दिन। हाँ। की सब दिक्कत भऽ रहल छै एहिसँ? दिक्कत इएह छै, रास्ता पानी बंद भऽ गेल छै, घरमे पानी घुसि गेल छै, ओकर आदमी भूख भी मरि रहल छै, कुछ मिल नहीं रहल छै सुविधा हम लोग को। हाँ, ये बाल बच्चा वैसे भी कलप रहे हैं, हम लोग तरफ तरफ के आ रहे हैं जा रहे हैं। मैथिली आबैया ना? जी। मैथिली में बाजू ना। हाँ। अपने भाषा में बाजियौ। हाँ। की की सब दिक्कत भऽ रहल है? बच्चा सबके दिक्कत होइए, समझलियै? ओकर बाद जे घर घर में पानी घुसि गेल छै, इएह सब है और की। तऽ राशन पानी सब आब कुछ आनै नहि, लए कुछ केना आबै छै? नहि आबै छै, नहि राशन पानी अयबे नहि करै छै। किछो नहि? नहि। तऽ एते लोक जे एतऽ छथिन से ई वार्ड नंबर 2 के छथिन? हँ, वार्ड नंबर 2 के छै, बीरा मंड पोखर। अच्छा, तऽ ई सब एते आनंद लऽ कऽ नहा रहल छथिन, पानि बहुत दिन बाद देखने हेथिन। नहि नहि, सालो साल आबै छै, साल में एक बेर आना आना है हर बेरी। तऽ देख रहल छी अहाँ सब जहन शहरी इलाका के ई अवस्था छै और व्यवस्था एते तेज छै जे कहि रहल छथि केओ देखऽ लए नहि एलैए या कोनो तरहके मददके एखन तक एतऽ पहुँच नहि पेलैए, तऽ अहाँ सोचि सकै छियै जे ग्रामीण इलाकामे जतऽ लोक हमसब काल्हि जे गाँव सब गेल रहौं, जेठियाही चाहे असराहा, बहुत एहन गाँव छै जतऽ पहुँचऽके कोशिश कऽ रहल छी, तऽ लोकसब ओतौ जे छै 7 दिनसँ केओ बीचमे फसल छथि, तऽ केओ केकरो खाना नहि छनि, केओ एतबो कहै छथि जे हमरा सबके चूड़ोटा भेट जैतै या प्लास्टिकोके मदद जे छै जे सरकार तरफसँ हेबाक चाही, सेहो तरहक कोनो मदद हुनका सब तक नहि पहुँचै छनि। तऽ आपदा प्रबंधनके जे विभाग छनि तिनका चाहियनि जे एहिपर कनि संज्ञान लैथ आओर कोशिश करैत जे जतऽ एहि तरहक मुसीबतमे लोकसब छथि या झेल रहल छथि तऽ हुनका सब तक मदद जरूर पहुँचायल जाय। हालाँकि जे छै मुख्यमंत्री आओर जिलाधिकारी हवाई सर्वेक्षण केने छलथि हेँ, लेकिन ताहिके बादो जे छै कोनो ठोस मदद एहि लोक सब तक, चाहे ओ शहरी इलाका हुए या गाम, तऽ नहि पहुँचलै। तऽ ई हवाई सर्वेक्षण जे होइ छै, तऽ लोक जे कहै छै जे हवाई सर्वेक्षण हवेमे रहि जाइ छै, तऽ वएह बुझाइत अछि जे ई हवाई सर्वेक्षण हवेमे रहि जाइत अछि, जमीन तक पहुँचते नहि अछि। बनल रहू मिथिला मिरर संग आओर देखैत रहू। हमसब कोशिश करै छी हर क्षेत्रमे पहुँचऽके आओर जतऽ जे दिक्कत छै लोक सबके बाढ़िक पानि लऽ कऽ आओर पानि सब एते जे भरि जा रहल छै ताहिसँ, तऽ हमसब कोशिश करै छी अहूँ सब तक साझा करी आओर कोशिश करबनि जे जे एहिसँ जुड़ल प्रतिनिधि सब छथि या जे विभाग छै तिनको सबके ई संज्ञानमे आबनि आओर ओसब आबिकऽ एतऽ तक मदद पहुँचाबथि। सहयोगी राजीव चौधरी संग हम स्नेहा झा, दरभंगा।